केना के हमर बेटाके दिन चलतै, ओकरे लागी सोचिते सोचिते हमरा दशा बीतै हब। कोन कोन दशा होइ छै से देखल नहि जाइए। कथी कथी घरमे भेलै, कथी कथी मौगी सब कहै छै, दुनिया रङ्गके ओकरा दशा होइ छै। कोन एहन दशा नहि होतै? घरवाली ओकरा करैत, एगो उ एगो उ। हम ओकरा की करियै? हे भगवान, सतबुद्धि दह। कथी बन बनाइ छलै? कथी भन बना ले, बैठ, हम कहै छी। मन ठीक भेल? हाँ, आइ पेट बंद हो, ठीक है। ओह, जय भगवान। देखी, तू जे कैले से कते फल पबै छै से कह तऽ। अब की कहियौ, हम की जाने गेलियै जे एते बड़का महाभारत भऽ जेतै आ ओहि महाभारतमे हमही पिसायब। अरे, बियाह जे कऽ लेले से रमौल वाली खराब रहे चालिमे कि चलनमे कि आ ओकरा कोनो चीज से ओकरा देखली खरापी? आँय, बिछौना पर चाय बना कऽ दै छल तोरा, कते सेवा करै छलौ। जखनी कहै छलियै चाय बनाउ, नाश्ता बनाउ, तेल लगाउ, कल पर सब चीज पुगा दै छलहुँ, आ दतमन, कपड़ा लत्ता, साबुन। गे छोड़ ना, आब ओहने समय पड़ि गेलै, कऽ लेलियै, हम की करियै? की करबै, सब दुख झेलै छै ने। आब बढ़िआँ होइ छौ ने? आँय, कह तऽ, तू तऽ दुखके मोल लेने छै कीन कऽ। लोक दुख हटबै छै आ तू दुख कीन कऽ हमरा घरमे दऽ देले हँ, बुझले? एते रुपैआके दुख न हो, ई महाभारतके दुख हो। आ ढौआ एहिमे कते लगतौ आ की होतौ नहि होतौ गाड़ी जाकऽ, से हम नहि जानै छी। आब जे होतै से झेलऽ पड़तै, आब की करबै? आब केलियै हम तऽ झेलतै के? मगर एकरो सबके सोचऽके चाही, एगो मर्दबाके एना नहि दशा करऽके चाही की। सब चीज तोरे हाथमे हौ। नहि, ओ केना ओ रहतौ, केना प्रेम भाव ओकरो दही, एतने प्रेम भाव ओकरो दही। जे चीज ओकरा ला लेबही से चीज ओकरो ला दे। एगो बात ओकरा बजबही प्रेमसँ तऽ एके गो बात ओकरोसँ बजही। ए सुनू ना, तऽ ओकरो कहिए सुनू ना, खाय ला दू ना, पिए ला दू। एतने बात दुर्जा भाव करबही जखने, तभिए घर फूटि जतौ। ठीके। कतऽ गेलू सब? आइ नहि गाँव कोन झाँव होइ छै। टोटीके लऽ कऽ जेठकी गेलू ओन्नी आ छोटकी हौआ घरमे। ए, जेठकी बाहर गेली? हाँ। आ छोटकी घरमे? हाँ। अच्छा, आ तऽ तू ले। आ तू अङ्गनामे? तऽ हम आब बैठल छी। हम कहलियै हमर बेटा आयत तऽ पैरा तकै छी, कुछो कुछो कहबू ने तऽ बुद्धि केना जतौ दिमागमे? हाँ, जो ने, ठीक। ले, हम जाइ छी। की बात, नींद लगे? हाँ, नहि, हम तऽ लगे। ए, केना छी? केना रहबै? दुःखके मोटा देले छी तऽ केना रहबै? अरे बाबा, हम कोन दुख के मोटा देने छी? हम तऽ जैसे चाहै छी जे ढकिया भरि भरि के अहाँके प्रेम दी, दुख हम कैला अहाँके देब? हाँ हाँ, कैला ने खाली बोल बोलब से है। हम अहाँ से बहुत प्रेम करै छी, बुझलियै कि नहि? प्रेम जे नहि करतियै तऽ अहाँ से बियाह करतियै? इतने से तऽ लगियो कि हाँ बियाह कैली, वैसे तनका लगियो कि हाँ प्रेम करै छी। बियाह कऽ के लेली तऽ ऐसे कहिया हमरा प्रेम देखैली? मेरे प्रेम की देखाउ? हम तऽ अपने जे है से तबाह छी, अहूँ बात नहि बुझै छी। हैं, एक तो उ मौगी जे है एक नंबर के चाई है, अहाँ जकाँ भोली भाली थोड़ी है। हम ओकरे बोली सुन सुन के रहू हरसठ हो। हम कहै छी ओकर बाते नहि अहाँ सुनू, बुझली कि नहि? ओकर बात तात नहि बुझू, हम छी ने अहाँ लेल सौंसे, हैं। खाली बोलैत रहै से भए गेलै। अहाँ से झगड़ा करैत रहैया? हाँ तो झगड़ा न करते रहो, सठो रहे पड़तर देते एना कर बियाह अरे देखै छी, देखै छियै, एक दिन कुहि देबी, सोझे सोझे कुहि देबी। नहीं, ई बात सब छोड़ू, बस अहाँ एके गो काज कलू कि अहाँ ओकरा लग में नहीं जाओ, हमरा ओहिसे ज्यादा कुछो न चाही। ओकरा लग में हम जेबै? रे हम तऽ ओकरा देखऽ नहि चाहै छी। हमरा लगमे एतेक सुन्दर हमर प्राण से बेसी प्यारी छिते है, तऽ हम ओकरा लेल सोचब? हैं, तऽ अहाँ बताउ, ओकरा कहियो प्रेम से नहि करब, हमरा सिवा केकरो ओकरा देखबे न करब। हम नहि देखबै ओकरा दिशा। ओना हम नहि मानब, हमर क्रिया खाउ पहिले तब हम मानब। लू, क्रिया खाइ पड़तै। हाँ, क्रिया खाओ। अहाँ दीक्षी काहे छी कैला? कैला दीक्षी कहते? हम ओकरा नहि देखबै, देह हाथ छू के कहि देली हैं। हाँ, हमर हमर देह छूके कर ले छी, याद रखब ई हम बात। अहीं के प्रेम करब। हम्म? हम्म। आउ ने। ऐ धोखा लगले रहै छै। हम घरे छलियै, एक रात हम घर से निकल के गेली, रास लीला शुरू कर लेली दुनू। एक रात आबि के बैठली है कि सट से पछे लगल चलि एली है। हमर घर है तो हम नहीं आओ तो क्या आता है पड़ोसी? ई सौ दिन हटो एहिठाम कोन से। पीछा छोड़े वाले है। गे सौती गे, हमरा जिंदगी में आबि के तऽ तू हमरा कपार पर बैठ गेले आ उनके बदी से लाज नहीं लागे छौ? गे। हमर सब सुख पुन छीन के। हम चाहली कि तोरा लगुन हम चला के तोर सुख पुन छीनी, हमरो जोर तो धोखे भेल हौ। हम कोन चाहती कि हम दुख रे माफ नहीं कर। बाजू ना अहाँ सब ओना, हमरा जोरे धोखा भेल, हमरा जोरे धोखा भेल, सबके हम सौंसे दुनिया के धोखे देने भेल घुरै छियै। निकलू अहाँ एहिठाम से, हटू हमरा रूम में से, जाओ अनी बाहर। हमरा देख के तोर देह जर जाइ छु न, रह तू, एक नंबर के जरला छै तू। गे तू जरनी आही नहीं छै गे धोछिया आही गे, हमर घर वाला के छीन लेले आ बोलै छै हमरा दुख द के। कतऽ जाइ छियै? कतऽ जाइ छियै से मतलब अहाँके? बाथरूम जाइ छियै। बाथरूम भने गेली बाथरूम, ताले कनिका एकरा मनबै छी। कैला कानै छी रे? सुनू ने रमल वाली, सच्चे कहै छी, हम थोआ थोआ भऽ गेल छी। केना कहू जे अहीं हमरा दिलमे बैसल छी। हम जे अहाँके दिल में रहती तऽ अहाँ सौतीन के उठा के लैती? नहीं नहीं, कथी के कमी कैली हम अहाँके? कोन दुख हम अहाँके देली? कोनो चीजके कमी नहि केला, कोनो चीजके कमी नहि रे। हमर मति भरम भऽ गेल बुझली, जे ओकरासँ हम बियाह कऽ लेली। अब हम अहाँके देखै छी ने, हे बियाह कऽ लेली तऽ की भऽ गेलै? अहाँ एते थोड़ी ओकरा मानै छियै। हम एलियै तऽ केना दुनू रहलियै एना लग में? ओ अपने घीच लेलकै एना के करके, एहि पर बोलू सुतै छी। हम कहलियै जे सुति ले, ओकरा देहमे हम भिड़ऽ चाहै छी। आइ नहि भिड़बै, बियाह नहि भिड़बै, लेकिन भिड़ऽ तऽ पड़त, बियाह कयने छियै। कैला? अहाँ छिते छी ने, आ भिड़बै तऽ 4 आना भिड़बै, 12 आना अहीँके भेल। हे सच कहै छी, हम बड्ड पछताइ छी। अहाँ निकालू। अहाँ एतनो हमर दुख बुझलियै? कोई बर्दाश्त करती जे घर वाला दोसर जोरे? छोड़ू ना, छोड़ू ना। अरे जे कैली से हम पहले पा रहल छी। अहाँ टेंशन नहीं लिअ, हमरा के काम अब करे जाबे सीट जाबे। ई कथी होइ छै? यहाँ तऽ। ए कथी सुनू ने, ए सुनू ने, ए सुनू ने। चलते निकलिए। कथी अहाँ करत रहलियै? कथी करत रहलियै? कथी करै छलियै? हाँ, कथी करत रहली? तोरा साई हो। तो क्या कर साई? कथी करत रहली अहाँ? हमर साई ना है। कहाँ कुछो करै छलियै? कुछो ना करत रहली। कते अहाँ पहिर रुपया छियै? कई नंबर के अहाँ पहिर रुपया छियै? आज्ञा तऽ हमरा से प्यार करै छी तऽ ओकरा से करै छी, कथी अहाँ करै छी? तोरा से कोनो प्यार नहीं करै छौ, तू तऽ फुसला लेलही, तोरा जाल में पड़ गेलै। गे तू फुसला लेलही, हमरा जोरे माया करैत रहै छी तऽ तू एके छिन चल जा बीच में कबाब में हड्डी बनैत रहै छै तू हर सठो। तोरा से माया करै है ना, तोरा से माया करै छौ। तऽ केना हमरा पजिएने छलू? तऽ हमरा केना रहली पजेलै? कथी करैत रहलियै? रे बाबा, दुनू गोरा से माया करै छी ने। दुनू गोरा से माया करै छी, हमरा कथी कहलियै? हाँ कथी है? दोसर के साई के फुसला के साई वाली बनै छै। आ हा हा हा, हमरा साई के तू फुसले छै कि हम? ए सुन अरे रे, तो ई कथी है? कथी है? गे my, गे my, ओ बाबू, ओ बाबू। अरे की भेलै? कथी है? ए हमरा बर्बाद कऽ के रख देलक। देखो कथी भेलै? गे सौ तीन बार तोरा इशारा से बात कर होइ छौ, तू तो हमरा खुशी में आग लगाबी लाइली छ तू। गे धोछियाही, गे धोछियाही, गे गे पहिने हम बियाह कऽ के अयली, तू हमरा खुशी में आगि लगाबऽ ले। तो लोर कुछ दे, कुछ दे। देखी देखी तऽ झगड़ा नहीं करे, झगड़ा नहीं कर। देखी देखी तऽ, देखी तऽ, ओ बाहो, ओ बाहो। भाई। हाँ। घर में महाभारत हो गेल। घर में भारत उठ गेल? हाँ, जो बहुआ के मारी है खूब। माय गे माय, कथी भेलै से? अब की जानी ने घर में कट भेल नहीं भेल, हम नहीं जानी छी। तू नहीं सुनला? हम अभी चली तो सुनली रास्ता में। आय कैला वो दुनू के बियाह कऽ लेलकै से दुनू ओकरा थूरै छै, हम की करियै ओहिमे? बाप रे बाप, बड मारि भेलै या? हाँ, अनसित मार भेल हवा। कपार उपार तऽ नहि फुटलै? नहि। हाथ गोर तऽ नहि टूटलै? हाँ। चल चल तऽ। ए झगड़ा नहीं करना। आय देखी तऽ, देखी तऽ, देखी तऽ, देखी तऽ, कोई देलक ये, कोई देलक ये। बस सरकार, बस सरकार, बस सरकार, बस सरकार। तोरा सबके कथी है ढेल मारबा गोसाया? हाँ, बियाह करे को तऽ पाँच हाथ बुल की गेलै हा। भले पीटी है, दू दू का बियाह कर भले पीटी है। भले पीटे छै आ तोरा ई छोड़ दे, तू तऽ कथी करबे? जेहन करनी तेहन होई। जेहन करनी भोगित रहा ओने। गे माय, गे गे दुनू मोगी मिल के कुई देलकू गे माय। तो ओकरा पीटे छै कैला नहि? दुनू के एगो सटका लड़ी तऽ दुनू के दू दू सटका मारते ने। से झगड़ा हुए से बरुआरी तते चोट लगी। हाथे टूट रहा, गोरे टूट रहा, 11 बियाह कर सार काहे के दू कथी दू कहै बियाह छौ? करी। माटी के मलिया तीसी के तेल आ तीन बहुआ लगाबे तीन तीन बेर से कहै छौ, बुझली? हमर जिंदगी केना चलते गे माय? तोरा हम सिखाइयो देली रे दुनू के एके रंग पर, आब कोन प्रेम दै छी से दुनू मारऽ लगै छौ। ऊ ओकर नाम नहीं सुनऽ चाहै छै, ऊ ओकर नाम नहीं सुनऽ चाहै छै। हे भगवान, आब हम केना, हम कथी करू? सब दुखाइ छौ? बाप रे, बड मारि मारलकू। गरम पानी से सेक दियौ नून धऽ कऽ। कथी गरम पानि से सेकबे? कतऽ कतऽ सेकबी? तऽ केना ठीक होतौ? तऽ गोटी हम आनि दै छियौ। जो आनि दे। आनि दै छियौ। हे भगवान, केहन एकर दुख दऽ देलहो, हमरो नहि देखल जाइए। सतबुद्धि दऽ एकरा से, आब केना एकर घर सम्हरतै? तोही महादेव सम्हारो। दू बउआ के दुख कोई नहीं पतियाई, केकरो कहै छी तऽ नहीं पतियाई, बाहरो टोला पड़ोसा में। दू बहुआ